रात वाला माछ जे बचल छलियै से खैलियै यऽ आ ई अंडा फ्राई कऽ लै छियै आ की करबै खूब नीक जकाँ बनबै आ दिने राति खूब खाउ आ माय जे बसमतिया चाउर पठा देने छै। बसमतिया चाउर खेतै आ माछ हमरा सुनबै छै। गे चूल्हा नहि छै तऽ हम भूखले रहि जेबै? गे चूल्हा तऽ हम अपना जखन चाहबै तखन बना लेबै। केना चूल्हा बनबै छै? रे तोर कुट्टा तऽ बनो ने तोरा माना के कहने छौ आँय, जब दिन भऽ गेल माछ अलग भऽ खेतिया गेलियै तऽ बसमतिया चाउर ओते झकतै लोक। कहलकै जे लेकिन हम घर छोड़ि कऽ जेबौ, घर छोड़ि कऽ नहीं जो, घर छोड़ के तू नहीं जेबे तऽ की सोचै छै तोरा हम झेलैत रहबौ? ई कहियो नहीं होए देबौ। घर छोड़ि कऽ जाउ, बाप रे बाप, कमाइ लए जाउ कहलकै। ना। ओते दिन हम कमेबे नहि केलहुँ। नहीं कमेबे खटेबे। आब हम जाइ छी कमाइ के लेल। तोरा लग साथ के रहबौ। हाँ हाँ। तऽ तोरा मने की जे हम चलि जाउ कमाइ लए? उ बाबू साहेब वाला बात सोचलही है जे बाबू साहेब सब की करै छै, बाबा दादा के अर्जल जे रहै छै से बेचै छै, खाइ छै भडीर आ ककरो दलान पर बैस के तसबाही करै छै, से बुझै छै रे? तोरा तऽ घर पर खर नहि छौ। हाँ। तऽ दिल्ली बम्बे कमेबे नहि, तरकारी न बेचबे तऽ कथी करबे? सरकारी नौकरी? अच्छा अच्छा, तोहर बाप जे देने छौ ना बाप दहेज पर में गेलै ना। रुपैआ। बाप पर जे गेलै तऽ झाड़ुए से मारबो। झाड़ू से झाड़ुए मारबै। से मारबो। हैं? बाप पर नहि जाइ। नहीं नहीं। अंडो जरि गेल हम। ए अलग जे भऽ गेलियौ। गैस कम हैं? कर। अलग जे भऽ गेलियौ तऽ खौत फूकै छौ जे कहुना मनसा चलि जा। जोर हाँ। के खियाबै छलै। हँ, तो हमरा जोर के ए, खियाबै छलै। हँ? हम आब बुझै छियौ, ए। आब बुझै छियौ जे किया तू चाहै छी ओ। जे ई मनसा जाय। हाँ। हैं? रे। ए, ए, सुन ना, सुन ना। हाँ, कह ना। कहै छी जो चाउर दाल गहूम हमरा नहिरे से अबै। हाँ। आ हम जब बना के घर में खेबे करते तोरा भर किया खुआऊ हम? सबसे नीक जब पेट में अन्न नहीं रहै छै ना हाँ। तऽ लोक के धन याद पड़ै छै, बुझले? तऽ एक दिन दू दिन तऽ कोनो चटा देतौ। हाँ। आ तकरा बाद जे तोरा पछुआरा में है गर्मी निकलि जेतौ हाँ। तऽ समझ में चलि अतौ आ दिल्ली बम्बे के रास्ता तऽ तू देखिए ले। हाँ, एक दू दिन चटा देते तकरा बाद तोरा कर में आबि कऽ हेक देबो। हमरा कर में तऽ तू नहीं हैं? हगबे, लेकिन तोरा सात पुरखा के सारा पर हेक देबो। सारा पर हगबे? सात पुरखा के सारा पर ओकरा मुंह में हेक देबो। मुगिया तो किया चाहै बुझले? छै बुझली? हाँ। तो तऽ चाहै छै कि हाँ। हम कहुना कऽ कऽ बाहर चलि जाउ। हाँ। हाँ, आ बाहर से कमा कमा के रुपैआ तोरा भेजियौ आ तो जे गाम में हाँ। हाँ, कोनो यारवा के रखने छै हाँ। तकरा संगे गुलछर्रा उड़ा यारवा सबटा के बुझै छियौ। यारवा के रखबै जानै छै? हैं? ओकरा से फंसाला नहीं, तोरा गंगड़ माराला। हमरा? हाँ। सेहो देख लेबो। तोरा। गए गए। मोन तो होइयो कपार फोड़ देती, कपार हमरा फोड़ देती। कपार फोड़बे गए? गे हमरा कपार फोड़बे? फोड़ तू। हैं? फोड़ ना। आँखि में अहिना जे छै या ना बाबा। आँखि में रतौनी भिन कऽ भऽ देलियौ जेतौ। देख ना केना तिरमिरी छूटल। रतौनी भऽ भिन जेतौ। कऽ देलियौ देखी केना भिन तिरमिरी कऽ छूटल। देलही। केना तिरमिरी छूटल। चलि जेबौ बाहर गए। बना के दै छलियौ हापुड़ हापुड़ हापुड़। तऽ अपने बनेबै अपने खेबै। घर में हाँ। घर नहीं, पहिने- कान पर बीड़ी। ए। घर पर खर नहीं, कान पर तोरो बीड़ी। ला जोड़ा पड़ै हाँ? छै। आब असगर खेबै आ मोछ पर टाव देबै। ए, असगर जे कमेबै। कमातै नहीं से हाँ। खेबे नहीं करतै आ हमरा कमाइ देखै ला छै जाओ। नहीं हम कमाइ देबै ला। छी आ खाइ छी। अंडा खाइ खा ले। हाँ, मरि जेतौ ओहि अंडा में मूस मरि जेतौ। ए, तोरा में हाँ। कुत्ता मर जाता ओए हाँ। मार के झोर में, ओए कुत्ता मर जाता मार के झोर में, बिलाई बिया जाता। आ तोरा में बिलाई कुत्ता कूद हेक जतौ। देतौ। बुझले? तोरा में कुत्ता ओए हेक सरल देतौ। का कुत्ता के दल घटना से ओए खटाई कहिया में हम जेबै कथी कमाइ ला घोट देबौ। बाहर? हैं? सारा रुपैआ कमा कऽ आनू ना। ए, हैं? देह में कोढ़ी फूट गेलै हमरा सै के। फूटि गेलै। और धांग धऽ लेले फूटि है। गेलै। हमर सै चलै छै ने बुढ़बा तऽ ओकरा पिलुआ झड़ै अरे आब देखबो ना आ, जे पिलुआ अरे, झड़ै छै। अरे आब देखबो ना ओ लिपस्टिक जे पाइ से करै छला। तोहे देने छै रे नैहरा से भौजाई पठा दे तोरे। छमक छमक के चलैत रहै छै छमक खा ले। छमक। खा ले, खा ले, खा ले, खा ले, खा खेबे ले। करबै। खा ले, तऽ तू खा बना ले, बना ले, हुरि ले। देखी, बनबै छी हाँ, खाइ छी। हुरि ले ना। आ बुझतो जे न कमनाइ की होइ छै, न कमेबै तऽ खैबे भर ढाक। गे बहुते छै, हन बना कऽ रखने छै ने गाम में। हाँ, गाम में हन बना कऽ उहे ने रखने कहलियौ छै। एक दिन झूठ जाइ छै चटा देतौ दोसर हमरा दिन तऽ सब तेसर कहैया दिन। काका ये हमरे एहिठाम खा लिहा। हाँ, तऽ जो ने खो लेकिन गन। हम तोरा देखबऽ के जो ने खोगा ना हमरा ओ देखबे तो रे हम तोरा भीन लेकिन केलियौ। तोहर शौक से हम ता पूरा हम नहीं हुआ तोरा भीन केलियौ। तोरा गुलछर्रा नहीं उड़बा देबो। गे बाहर पठबैया हमरा? जो। हम बाहर चलि जाउ। देखी बनबै हाँ। खबै आ ढेकरबै। नहीं जेबौ। ओ, ढकल ना सोच। ढकल। आ देखिए बुढ़वा अपने भीन भऽ गेलै। के बीमारी पटा कहलकै। देलकै। हे सुनो, हिनके ताकै छलियन लड़की। हमरा तक छला? हाँ। बाप रे बाप, हमहूँ जे छै ने तोरे ओहिठाम चलल छलियै। हमरा एठी? हाँ। कथी ले? कहलियै कि हाँ। सबटा तऽ बुझिते छहक। 150 रुपैआ तऽ कहलियै जे 1 किलो सतुआ लऽ लेतियै ने। हाँ। तऽ कखनो कऽ भूख लागि जाइए तऽ खैतहुँ। अच्छा, एगो चीज कहत। हाँ। ई अपने तऽ भिन्न भऽ गेलखिन आ सतुआ लए की कहै छै 150 रुपैआ तकने फिरै छथिन। मौगी थूक धऽ देलकन आ वएह की कहै छै हमरा घरमे बीमारी पटा देलखिन। आब हमर मर्दबा कहै छै जे की कहै छै हमहूँ भिन्न हेबै तोरासँ। कमाइ छलै आ से काम धंधा छोड़ि कऽ आ घरमे बैसल छै, आब चूल्ही फूकतै बैठ कऽ। से कहत ई कोन बड़ नीक काज केलखिन? नहि, हमरा आँय? एकटा बात कह। की? हाँ, सब दिन लोक कमाइते रहतै? तऽ कमेतै नहि लोक, घूम धऽ लेतै मर्दबा, चूड़ी पहिन लेतै, चूल्ही में चलि जेतै मर्दबा। आँय, है, मर्दबा आके लग जोर से की किया करतै? बजै छह? से कहत है? पहिले मोन जरल ये तैं बजै छी। हमरा घर वाला के बर्बाद कऽ देलथि आ पूरा गाम में सबके पटा देलखिन इएह बीमारी सब। नहीं नहीं मर्दबा हे कहै छै जे तोहर मर्दबा दूध पियत वाला बच्चा दूध छ। पियैवला बच्चा छ जे उंगली हम चटै छथि, उंगली। हम तोरा मर्दबा के बहका देलिया। बहका दे के? है? के हैं? तोरा मर्दबा के देह में घून लागि गेल हेतौ। तोरे घून तोरा घून मर्दबा लागि जेतौ। नहीं नहीं, बाजार खा। हम तऽ बूढ़ भेलहुँ। हम तऽ हैं? बूढ़ भेलहुँ, तोहर बच्चा। तोहर मर्दबा हैं? जवान छ, हैं? जवान छ। मर्दबा एहि दुआरे नहि जाइ छ ने, ओकरा हाँ। शक होइत हेतै जे हमर मौगी कतौ उड़ेर तऽ नहि जाय। ए, हिनका मौगी उड़ारि जतन, ई अपने उड़ारि जती। चलखिन। उड़ेर जथिन। पहिल 150 उड़ारि रुपैआ जतन। की मांगि देलियनि? ला, शरम हेबे नहि हे, करै छै। जाना अपना मौगी मर्दबा के थूक सम्हारा ना। लागत, मौगी हैं? थूक लगतै दुआरे। थूक लाग- 150 रुपैआ मांगै छै, हे, अपने पेट भरतै। हे, ब्याज पर मांगै आगू छ। मे दै छै। ब्याज जोड़ि कऽ देबऽ। ब्याज जोड़ि हे, कऽ देबऽ। के ककरा ब्याज से नहि जोड़ि मांगै छै? देनहार, खाय के उपाय नहि छै। पाइ ब्याज मंगलियनि, जोड़ि कऽ पाइ दै नहि छै। देलथि आ हमरा ऊपर आग दै लए पाइ आयल। मांगै छथि। ये हमरा घर वाला के बर्बाद कऽ कते नीक घर वाला सरकारी ओ। जॉब पैसा मे रिजाइन दऽ देलक हमर घर वाला। नहि? रिजाइन दऽ देलका? हाँ। बाप रे बाप। बाप रे बाप करे आ है। एते दिन तोरा हाँ? सेवा केलकै ने, आब मर्दबा के सेवा केलकै। करहक। ओ, हम सेवा कमा के करहक ना। खियाबियै। आ तो कमा के खियेबे कर, मौगी कमा के अच्छा, नहीं मरद के मौगी खियाबै कमा के- छै। आ मर्दबा चूड़ी आँय? पहिन लेतै। चूड़ी मौगी पहिन वाला लेतै। चूड़ी पहिन लेतै, सिंदूर कऽ लिअ, लिपस्टिक लगा लिअ, सब चीज कऽ लिअ, साड़ी पहिन लिअ, घर में बस जाउ। लाज नहि होइया? मर जाओ एहि जीवन से। किया मरि जाउ? आँय? किया मरि मरि जाउ? जाउ। हैं? किया ने मरब? हैं? किया तोर ने कमाइ मरब, खाइ आँय? छियै, तोर तोहर कमाइ। कमायल कमाइ। भागलह कि से नहि खाइ लए भागलह? तऽ मरै छी जे 150 ए, रुपैआ मांगै छी। तोरे हरिया में मुंह मारै लए के जाइ छै। हमरा तोरे हरिया में हरिया में मुँह मुंह मारत, मारै हम लए जिंदा जाइ छै। जला देब ओहि दिन, जिंदा खपरी जला से देब। चान तोड़ देब। चैन ओहि दिन तोड़ि दैया हमरा। चैन तोड़ देब नहि, चैन नहि अपना तोड़तै मर्दा हिनका। वाला झका ना, अपना कोनो मर्दा दोसर वाला मौगी झका। रखने हेतऽ के? ने, तैं तैं। हमर दोसर मर्दा मौगी वाला रखने रखने छै, हेतऽ, अहाँ ताहि लऽ कऽ बुढ़ारी मे भिन्न जाइ छियै, भेलऽ। भिखारी करला लोक आब घर हमरा मे भेटतै ने बैठ तऽ के कबे झाँकैया। मौगी के रिजाइन कऽ दे। अच्छा, का हम कोर्ट से जाइ कागज छियै, बना ले। माटी के हाँ। सिखा दै लए, एहि बुढ़बा के जीविते में रिजाइन राड़ कऽ भऽ दिअ। जेबऽ। ओ तऽ जीविते। तोरे अहाँके तू जहिना जहिना कहलही तहिना तहिना हम केलियै। आब तऽ भिन्न भऽ गेलियै आ तू खर्चा पानी हमरा पठबै छै। कते दिन तू पठेबही आ कते दिनमे तब बैसल भिन्न भऽ के खाइत रहबै? ई सरधुआ बुढ़बा के सुधरतै कि नहि सुधरतै से ने कह। एखनो ओहिना करिते छी। आँ, सीधा कहै छी कि हम कमेबे नहि करबो, हमरा कमाइके मोन नहि करैए, हम कमाइ के दुनू चलि जायब तऽ तू कथी कहै छी मर्दाबा छौड़ा रखबे तऽ कहितै एहन पापी आदमी होतै, एहन पापी मोन रखतै? हाँ, वएह होबे करतै। किछु दिन आरो हम देखै छियै एकरा। कहलियौ कि अहुना तऽ सब दिन तोहे पठबै छै, ओतऽसँ तऽ घर चलैए हमर गिरहस्थी। कहली चाउर खतम हुअवला छै, 5-6 दिनके आरो छी, पठा दे ने। की जान गेली कतऽ खाइ छी कतऽ नहि खाइ छी। पठा दिया। कहली 2 किलो मूँग धऽ दिहे, खिचड़ी बनायब। हमरा दुकान से लऽ ले, जेना बाप छियै कि सएह छियै। देखै छियै जा के कऽ। के यौ, की भेलै ने, किया करै छी? की यौ, भेलै? यौ। एकटा बात बताउ तऽ पहिले। के? बड़ा अहाँ के चालि देख रहल छी। की उधार अहाँ हमरा से हमर चाटा चालि अबै देखै छी छी से कहू ने। उधार हमरा से चाटा आँय? अबै छी आ पैसा सब जे छै दोसर दुकान पर लेबे जाइ छियै। अहाँ देखलियै हन हमरा जे हम देखलहुँ उधार नहि। चाटा आबै देखलहुँ छियै, नहि। अथी करऽ आबै छियै से कहू ने पहिले। अहाँ हमरा देखलियै हन जे नहि देखलहुँ। फालतू बात नहि नहि बाजल देखलहुँ। करू, बुझलियै? हम एहि गाँव के नहि छी? आँखि नहि भगवान देने छै? कान नहि देने छै हमरा? आँखि देने या कान देने, अपने ले कि दोसर ले, से पहिले कहू ने। दोसरो लेल, अपनो लेल। अपनो ले देने है। उधारी जे हमरा तऽ खाइ जे छियै से पैसा कहिया देबै, बताउ? तऽ पैसा हेतै तब ने देब। अहाँ खून चूसि लेबै तऽ अहाँके पैसा तऽ देब। जी चमड़ा कैला छीन लेबै जी तऽ कैला पैसा बड़का देब। केने छी? जी कथी काटि जी लिअ। किया जी काटि किया लिअ। काटि लेब जी? उधार अहाँ लेबै हमरा जा से कोनो चिन्है छियै, हैं? आउ। के छी आँय? अहाँके? हम के छी के छी अहाँके? के छी गाँव समाज के लोक? गाँव समाज के हाँ। लोग छी। गाँव ज्यादा समाज दिमाग के खराब लोक छी। के छी, पैसा के छी लाबू, करे बुझलियै ने? के पैसा ज्यादा बहुत दिन अथी बिहार करब समय ना, हाँ, की? तऽ नहि देब लऽ कऽ। नहि देबै? हाँ, नहीं देबै पोखर में लेब आ डुबा के उठा देब के सीधे हमरा डुबा के उठा जा। देब गोतिया के मारि देब गोतिये के मारि देब बातम बाजै छी ज्यादा बाजै छी हां बाजब ने की कर लेबै अहाँ की करबै की से कहू ने की पहिले कर लेबै उल्टे कह के उल्टे कहै पैसा छियै लेने जे ये पाइ, कथी जेना उल्टे? सएह छियै कि भतार छै कि के छियै मुँह सम्हार के बाजल करू नहि तऽ अखन जुबान खींच- खींच लेब जुबान सका खींचू जाइ तऽ, छी। खींचू ना। हाँ, अहूँ बहु हैं? के हमर से भतार ये भतार ये। हैं? सब पहिले के कहू ला ना, आई हैं? अपना खाए ले औकात नहीं है आ दू दूटा बहु राखत अपना खाए के औकात नहीं है ये कहलकै जे हाँ मुँह सम्हार के बाजू मुँह सम्हार के बाजू बुझलियै बाजू करै छथि पैसा कहिया देब तऽ पैसा पैसा कहिया देब? कहली काल्हि खींच के अहाँके देब नहि तऽ रोज जो टोकबै तऽ अहाँके पैसा लऽ कऽ दऽ देब रोज रोज नहीं टोकू नहीं नहीं टोकू हम दुकान कथी से चलाबिए चलिए। दुकान कथी से चलाबिए अहाँके मूर्ति राख लिअ कथी मूर्ति राख लिअ अहाँके नहीं मूर्ति राख लिअ राख लिअ अपन मूर्ति जाकऽ ए मुँह नहीं लगाओ बुझलियै ना इज्जत से बाजै छियै बुझलियै ना बेइज्जत कऽ देब हम सुनो, पैसा हमर पैसा दऽ सबसँ देब पहिले हाँ। उंगली नीचा कयल उंगली करू, नीचा आय बुझलियै? अखन उंगलिये नीचा आय उंगली चप्पल ऊपर आबि जाय ए, चप्पल उठतै चप्पल लऽ कऽ चानि के ठोक मौगी देबै सब नहि तऽ कथी मौगी? पैसा लऽ लेत आ तकर बाद जे छै गाँवे गाँवे घूमैत रहत गाँवे गाँवे घूमैत बाजार में तऽ तोरी भेला अखन सब के? फेल भऽ जेतै हिनका किया ना लगमे फेल हेतै किया ना फेल हेतै नहि पैसा कहिया देब लै पैसा छै। कहिया देब गे के पैसा कहिया देब के एते के लेलिए से देबे नहि केलिए हिनकर पैसा हाँ लऽ कऽ दऽ दै तऽ छियै। बाँस लेब आ धास देब सीधे हमरा धास बुझलियै देब, काटि एते देबै। के लेलियै नहि देलियै काटि देब काटि ओते, देब जिंदा जरा ओते देब, हाँ। बाप के हिम्मत ये है ए, हाँ, बाप के हिम्मत ये हाँ, है बाप के हिम्मत अछि अहाँ अछि। पैसा लेके अछि मत नहीं है ना अछि। मौगियावा ओसब घर वाला है ना पैसा, ठोट ओसब लेब पैसा। आ पूरा गांव में अहूँ घुमा देब डॉक्टर हमरा गाड़ि हाँ। देब, अहाँ जायब घर वाला हाँ लगबै, हमरा तो अबैया गाड़ि बेनी पर देब, बेनीपट्टी के बुझलियै? बाजार पर के? मारब तरहत्ती पर तरहत्ती तोड़ देब सीधे एहिठाम सहारा घाट में चूर देब सारे सारे घाट में देब तऽ बेनीपट्टी जायब छिछियाइत रहै छी ने पूरा गाँवे गाँवे सारे घाट तऽ बेनीपट्टी आ उच्चैठ बात करै छी अपना जे जाइ छी चलत घुमै लए जे मर्द छियै मर्द छियै कतौ चलि जेबै हम औरत छियै आब मर्द औरत में कोनो देखू अंतर नहि छै हाँ बुझलियै नहि छै ना? कहलकै जे जकरा जे मन अखने फुटै दू से तबरा के करतै। मारे तऽ कहबै से के? मनसा भऽ के मार, मौगी मार, पर हाथ उठा काटि देलकै लेब, हाथ काटि लेब पैसा कहिया देब हम एहन आदमी बुझलियौ? नीच आदमी से मुँहे नहि लगाबै छी पैसा दऽ दिअ हमर नीच आदमी हम एहन आदमी के टोकबे नहि करै छी आब नहि मिलत पैसा झगड़ा केलियै ना हाँ। वएह में सबटा सटि गेल। हाँ तऽ की करब बता बुझलियै ना? ई जे वएह में लगेने छी सबटा ने सटि ई जे गेल, ई जे सब हार जे लगेने छी हार हाँ। लेब आ पूरा गाँव में चहद्दी में घुमा देब हाँ, अहाँके हाँ? कमेल, हाँ, ये हमरे अहाँ हमरे के ऊ के हाँ? नहि है, ए, हमरे हमरे कमा के बाजै- देने छथिन जाओ कमा के देने छथिन तेना मोटकी सब नहि तऽ खा खा के अर्रा गेलियै ए चुपचाप जाओ खा खा के मोटा गेलियै आ आई हमर भैया ए चाची ए आइ। कनि कोदारि दिअ तऽ कनि कनि खेत कोदारि? हाँ। कोदारि के की कहै छै बेते तोड़ के धऽ देने छै लऽ गेलै ओ कथी कहै छै ओ चुंगली जे छै ओकर बेटा तोड़ के राख देने अरे छै ओकरा बैसू नहि ने दिअ कहनु हँ हँ कि जे गाँव घरमे जे सुनै जे छी दुनू प्राणी जे छै भिन्न भऽ गेल यऽ ई उचित बात देखियौ बौआ जकरा पर पड़ै छै ने सएह बुझै छै भिन्न भऽ गेलियै मनसा से मौगी तऽ भर गाँव ढिंढोरा पिटा गेलै लेकिन हमरा पर की बीतैया से हमही बुझै छी समझलहुँ अहाँके बात ओ चचा जे छै ने एते बुढ़ापामे सठिया गेल छथिन लेकिन अहाँ तऽ समझदार छियै अहाँ तऽ कमसँ कम नीक बात कऽ सकै तऽ छियै समझदार छी तऽ भूखे मरि जाउ घरके इज्जत घरमे रहक चाही भूखे मरि जाउ समझदार छी तऽ बताउ तऽ ढाट वाट लगेने छियै किया नहि आँय? लगतै पूरा गाँवमे शोर यऽ अहाँके अहीं अहाँके कहू सब अहीं कहू हमर माय बाप भाई जे हमरा जोर चीत के दै छै तब बुढ़बो खाइत रहलैया आ हमहूँ खाइ छलियै तऽ नीक छै कि ओकरा हम भिन्न कऽ देबै ओ कहै छै दिल्ली बम्बे जा तऽ कि दोनी हम छौना मर्दबा राख लेबै कि दोनी ओकरा छोड़ि देबै तऽ ओहिसँ नीक छै जब मर्दबा कमेबे नहि करतै तऽ भिन्न भऽ के रहब हम हाँ ऐसे अहाँके हंसा रहल ये बुझलियै ने बुढ़ बुढ़बा तऽ एना तऽ सठिया गेल छल हमरा हमरा जे हंसतै ने से हमरा बियाह कऽ के अपना घर में लऽ जेतै आ हमरा खियतै अहाँ लऽ जायब हमरा अहाँ लऽ जायब एक तऽ बात बाजै छी हम बात बाजै छी नहि कहै छी हम घर वाला छी जे ऊँच आवाज आ तऽ घर वाला नहि छै तऽ हमरा पंचायती करायब पंचायती करायब ना। ई हमरा सजेशन दिया आयल अहाँ के हसारत होइया आ बुढ़बा के हसारत नहि होइ छै बुहक पोता के तऽ घर घर वाला- के लोग ओकरा मुंह में हेकतियै ने सारा धुआ सबके हम मुँहे में हाकि दियौ केओ अहूँ के मुँह में हाकि हां दियौ अहूँ के मुंह में हेक देबै तऽ चलि हाँ, जेबै हाकि तऽ से कहि दै छी ज्यादा बजै छी अहाँ। पंचायती करायल घर वाला लग चलत, हमरा लग नहि चलत। अहाँके हसारत होइया हसारत होइया नीके बात कहलहुँ ने ई हमरा जोर के हाँ? खियबै छथि। काल्हि भने अहाँके इज्जत इज्जत केकरो छेले रहल छै अहीं के उछल रहल ये ना हाँ तऽ हमरो मर्दाबा नहि कमाइ छै तऽ अहाँ हमर घर नहि चलाबऽ अबै छी बुझली है तऽ मर्दाबा के ठीक से समझेबै ने समझा समझा के ई दिन चलि एलै जे हमरा लास्ट में भीड़ हुआ पड़ल अहाँ नहि बुझै छी बौआ जकरा पर पड़ै छी से बुझै छी आ, जकरा पर बीतै छै केना एखन करने लगन हुआ हैं हे दिमाग खराब करै छी अहाँ हम नहि बुझै छी से तऽ अहाँ केहन बुझै छी से पूरा गाँव जानैया बुझलियै ने हाँ कुकर्मी छी छिनरे छी ककरो घर के हम छी से अहाँ जानै छी अहाँके घर वाला जानैया माय बाप जानैया हमरा लग में नहीं ऊंचा ककरा आवाज मुँह में में बाजू हेक देलियै या केकरा? ककरा मुँह में हेक देलियै या हेक देलियै। माय बाप जानै छै फलनामा जानै छै फलनामा जानै लेकिन छै। जा दे हमरा अंगना से तऽ अहाँ घर में कथी मांगल हँ आँ घर वाला के दै नहि छै हमरा कतऽ से देबियै हाँ, कहै छै कहलकै जे घर वाला के नहि दै छियै जे घर वाला के चूल्ही में नहि लगा देबै हाँ चूल्ही में- जे नहि हाँ, कमतै से हमर घर वाला हाँ, चूल्ही में घर वाला के लगाबै छै ने आँ घर वाला एक ही के आन वाला ये आन बाजै वाला छै ये भगवान के झरुआ से मारबो झाड़ुए से मारबै घर वाला चलि के आइले आइले कोनो बात बतिया कोदार मांगे अबैया नहि कहै छी जाइ छियै आब कहै लए काकीके जे की कहै छै ओ की करै छथिन नहि करै छथिन से काकी छथिन के छी अरे हम छी आवाजो से नहि चिन्है छथिन आदमी से से कहू पहिले बैसू की बैसब कपार से कहत पहिले ई जे ई केने छथिन काकी एहि लऽ कऽ हमरा घरमे बर्बाद एनाहिते मर्दाबा करै छै बुझलखिन मर्दाबा करै छै हँ हमरो मर्दाबा जे हमहूँ भिन्न भऽ कऽ रहब जेनाहिते घंटी कका भिन्न भऽ कऽ छै तेनाहिते गाँव घरमे बीमारी पटा देलकन हँ। हमरा जकाँ बुझलखिन? सैं भगवान ककरो नहि दिए बस हम एतबे बुझै छी केतबो खराब होतै तऽ हमरा सैं से नीके होतै तऽ हिनका शासन के सब एहने भऽ गेलै गाँव घर के बुझलखिन एकटा के कहै छै एगो बात देखनियो सुन चाची ली के। मन के बदमाशी होइ छै कोनो मनसा यदि न देतै मौगी के कमा के तऽ ओकर मौगी कहियो बचि सकै छै जे कुलीन होतै से अपना नैहरा से नून तेल मंगा के अपन ओहि घर में कहै छै गुदस्त करतै सएह ने हाँ, करतै की करतै एक से दिन कहत पहिले। एक महीना दू महीना न 6 महीना न 5 साल की हाँ। हैं आ जिंदगी भर जे मनसा के दूरा पर तसबाही करैत रहतै या घर में मरसटकी या मुरई के चटनी खतै या जतै टंडैली करतै तऽ ओकर मौगी की करतै एक ने एक दिन तऽ सबक सिखावला भिन होबे करतै जहाँ नैहरे के कमाई खबौ तऽ हम भिन भऽ के किया नहि रहबौ अरे भिन भऽ कऽ हमरा से गेलखिन हँ 150 रुपैआ मांगै लए जे हम सतुआ लेब ओ काठी के न लागल है बहुत पोता के मुंह में हकबा ले गांव वाला से सरदुआ जे हमरा हमरा कहि के त किया ही मुर्गा मसलम खबै मुर्गा मसलम खो ना मुर्गा खो मसलम ना खाइ दू छै दिन से गायब छी कत न कत आ इएह सुनत ना इएह सबके ई बीमारी पटेलकन हँ। हमरा घरमे आब तांडव मर्दाबा कऽ रहल छन सरकारी नौकरी से तऽ सबके पता छन आ से की कहै छै हम ओकर रिजाइन दै छियौ आ दऽ देलियौ आ की कहै छै आब हम तू कमो हम बैस कऽ खेबो आब कहत आ से जे कहलियै हन हिनको घंटी काके तऽ कहै छै ए, कमा कऽ खियलकऽ तऽ कुछ नहि आ तू कमा कऽ देबहक तऽ बड खराब आब कहत कैला ने कहलियै या कि हिनको ने कमा के दऽ देतै हिनको कमा के दऽ देतै ई बुढ़वा की करै छै नहि करै छै हमरा जहाँ नैहरे के पूरा धान यऽ। खायब तऽ हम भिने भऽ के खायब चौरे से रहब हे सुनो तऽ एगो चीज कनि एक बुझावत समझावत एकरा कथी? बुझलखिन ए। आ बुझा समझा कऽ कहुना कऽ सम्हारो जे सब घर सम्हरि जेतै नहि तऽ ई गाम बर्बाद भऽ जेतै ना हमरा आब बुढ़वा से कोनो मतलबे जे नहि गाम बर्बाद भऽ जेतै अरे बैसू, लाल चाय हिनका बना दै मतलब छी। छनि। की पियब चाय से कहत ने कहुना कऽ बात मानत हो बुझलखिन आबै छनि ने बुढ़वा तऽ बुढ़वा के कहथिन अच्छा तऽ एगो छोड़ऽ बात लगलै तऽ कहू पंचायत एगो बात बैसतै। कहू ठीक छै हँ। हम भिन भिन भेल छी अखन हम फेर हम साँझ से खाना बनाबे लगबै साथे साथे हँ। तऽ मनसा हमरा कहतै ने जे हम कमा के तोरा देबौ नीक जकाँ रखबौ हँ, तऽ से तकरा किया बादे कहतै? ने कि हम ओकरा चस्का लगेने रहियै कि हम नहि। नहिरा से मंगाने जब तू टांग पसार के खेने जइयै नहि चस्का तस्का नहि लगाबे के छै बुझलखिन लेकिन एकरा समझावत बुझावत ई जे नीक केने छी पूरा गाम हंसैया कमाइ जेतै तऽ कि मर्दवा छोड़ा हम राख लेबै आँय? हम भतार राख लेबै बुझली मर्दावा छोड़ा राख कऽ कोन फायदा हेतै लोक मर्दावा छोड़ा रखै ला गाँव में ले हन ओकर कहना पहिले कहत तऽ ओकर कहना हम कथी छै अलै भीख बुढ़वा मांग जे के। कहतै से भीख हेतै। मांग के अलै। हैया देखियौ भीख मांग के ई नीक लागै छन कक्का रे भिखरिया निरसू आँय? आबि गेला तू अहूठाम झगड़ा लगबै लए हम झगड़ा नहि, नहि, लगबै ला आबि आबि गेलियै। गेला। आँय? आँय? सुनियौ आ भीख मांगि कऽ नहि बुझल ने दै वला के कमी छै कंप्यूटर चला ए, के अले हन ए, कंप्यूटर। ए दै वला के कमी छै धना दी थूक धरू ना एगो चीज सुनत काका नहि, नहि, ई तोरा नीक काज नहि करै छथि बुझलखिन जे नीक कथी? काम नहि अपने तऽ जे करै छै से करै छथि पूरा गाम मे बीमारी पटेलथि हँ पूरा गाम के संस्कार हीन करबेलथि हँ सब कहै छै मौगी सब हीन भऽ कऽ रहब आ अहिना ई मोटरी बान्हि कऽ आनब ई नीक लगै छनि हिनका बूढ़ वृद्ध के ई काज तऽ छोड़ा छपाटी के कोन काज से बाप रे कहत बाप। ने पहिले आँय? यानी ई जे भिन भेलै हमरासँ ए ई निकलकै तऽ ई काम खराब केलखिन तखन ने भिन भेलै ककरो मन होइ छै घरवला के भिन कऽ दी बात मानत बुझलखिन जे कहै छियनि से बात कनि सुनथुन गौरसँ कान खोलि कऽ आ तखन की कहै छै एहि चीजके ज्ञान करथुन आइ नहि किछु आनि कऽ देने हेथिन बैठ कऽ खेने हेथिन तखन ने ओ भिन भऽ गेलखिन से पहिले कहियो कहू अहाँ देखलियै आँय? कमाइ जाय हम्म? कहियो ई जे अखन जे ई मोटरी अनलखिन हँ, अपने से ई लोहिया डाबथिन ककरो चूल्हो से दूगो चौका ई- भिंडी आ घेउरा मांग के लायल होतै भठेउना जल लगाबे ला ता ता थैया देखियौ देखियौ रे तोरा तऽ केहन उपराग दै छै थूक धतौ ना आँय? तो हम तोरा उ खखा उ शांत भऽ जेतै बुझली? सुनत पहिले उ शांत भऽ जेतै ई पहिले शांत अशांत हथुन अशांत के पूरा गांव नहि लगौथुन बुझलखिन पूरा गांव विचलित भऽ गेल छै हमरे कारण हिनके कारण चल अभी कौआ आइला तऽ हमरा की कहैया जे छोरा हमरा सामने में नंगटे बौआइत रहे गाना होका लैता से हमरा की कहैया कोदारी दिउ ना तनिका आ कहली कोदारी के बेच छूटल छै जे की कहै छै जे धार छै घर पाछू की कहै छै सुन लिया जे भिन भऽ गेलियै भिन भऽ गेल ओहि छोरा के हमरा सामने बोले का औकात ओ छोरा के बिकौआ के ई बहक पोता के चलते ने एते हमरा अरे तऽ कहैया लोग। कहतन नहि पूरा गामक लोक कहतन वएह कहै लए अभी एलन हँ बुझलखिन पूरा गामक लोक कहतन है कनिया की देखक हमरो खराब लगैया हाँ लेकिन मोनके बात कहै छियै तोरा एक तऽ बुढ़ारीमे बियाह भेल हमरा हाँ हमरा होइए जे हम जे चलि जेबै कतहु हम्म तऽ एहि मौगीके कोइ उड़ारि कऽ नहि लऽ जाय ई पागल भऽ गेलखिन हँ हिनकर दिमाग घसकि गेल छनि एकरासँ बड्ड आँय? प्रेम करै बड्ड छियै प्रेम करै छियै अंगोरा छौड़ी प्रेम करै छथिन आँय नव नौतार भगबे ने करै छै से पहिले कहत आ ओ भाइ छथिन आइ जे बियाह कयलनि तकरो घरवला जाइ छै नौकरी करै लए सरकारी हम जाइ छी हमरा घरमे काज अछि बुझलखिन लेकिन ई रमा कठोला नहि करत भावट समेट लोत कका बुझलखिन जे भावट समेटलो तऽ पूरा गाँवके संस्कारहीन केलखिन हँ जे सभक संस्कार बच्ची बुझलखिन जे सभक संस्कार बचे से कहि देलियै भगवान सब सएह बात कहै छै की करबै बात तऽ ठीके कहै छै हे सुनू ने हाँ की ये हमर सुनर की कनिया हाँ बोलू ना कथी लए तमसायल छी जा अहाँ आ सुनू अहाँ की चाहै छी एकरा हटाउ एकरा हटाउ है अहिना केना हटि जेतै की बात छै बाजू ने अहाँ की चाहै छी की चाहै छी हम चाहै छी अहाँ दिल्ली बम्बई जाउ ओतै कमाउ मनी ऑर्डर करू जे घर पर खड़ो रहतै या पेटमे कहै छी जे अन्नो रहतै आ न तऽ एतै गाँवमे अगर रहिके कमाइके है तऽ मुरहिए बड़ी बेचू तरकारिए बेचू सब्जिए बेचू सब कुछो करू लेकिन कमाउ न कमाएब तऽ एना नहि गुजारा होयवला जे अहाँ कहै छी आ सब हमरा सएह कहै छै तऽ ठीक कहले छै बूढ़ा गेली अहाँके अपना दिमाग नहीं होइया कि मनुख जब तक कमौतै नहीं तब तक खतै कतऽ देखो से बूढ़ हमरा नहि कहू हैं? अरे हम तऽ ऊपरसँ बूढ़ छी भीतरसँ तऽ तते जवान छै जे एकदम कट्ठा के कट्ठा एखनो हम जोति देबै हाँ हाँ। खूब की ताहि दुआरे देह में घुन लागल छौ चाहै छी हम बाहर जाय खूब रुपैआ हाँ। कमाइ ना ये हाथ लो दूर तोरा आगू बाजू ना खिंचे नहीं, बाजे हाथ के ओ अहाँ हमरा माथ पर हाथ दऽ कऽ कनि अहाँ सटक मरि जाय अहाँ के मरल मुंह देखी जे हम चाहै छी जे अहाँ कमाय जाउ भेल हम जे बाहर चलि जेबै तऽ अहाँ कतहु ककरो संगे ताक झाक नहि ने करबै ना ना ककरो संगे नहि अहाँके मरलहबा के मुंह में हेक दी जे हम ककरो से हम कहै छी जे आँख लड़ाई भेल ना अच्छा तऽ टाट हटाउ हटा दिअ हँ लगेलियै हँ, हम तऽ हटाब ना अहाँ ठीक छै हम ही हटा दै छी बुझलियै आ हटाउ ना जल्दी परोर बैगन ना मेघ अबै छै मदौरी पारने छै जाइ छी ओदारे ठीक जल्दी छै, करू अहाँ जे कहलियै ने आइसँ हम कमाइ लए जायब बुझि गेलियै ने कमाइ लए हटाउ एकरा हटाउ।